अगर आप भी चाहते हैं संगम मैथिली के वीडियो आप तक पहुंचे, तो आप संगम मैथिली चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। नटिया टूटल सैया चटिया पर, चटिया पर खटिया टूटल सैया नटिया पर, सैया खटिया टूटल सैया नटिया पर। का मतलब? हम गाना गाने आया है, हम बहुत बड़का गायक है, बंगाल से आया है, बहुत बड़का गायक है। बंगाल में बहुत लंबा, एक लंबा लंबा गाना बहुत दूर दूर में चलता है। हमको स्टूडियो में गाना गाना है। हम कुछ क्या आता है? जल्दी जल्दी आओ। हम पागल मैडम तोहर खटिया पर, खटिया पर नथिया टूटल सैया चटिया पर। एक बहुत बड़ा गायक आया है बंगाल से। बहुत बड़ा गायक? हाँ। कितना बड़ा है रे? वो बड़ा ना था, इतना लंबा था। इतना लंबा था? हाँ। उसको बुलाओ, मुर्गा बनने वाला है कि नहीं है? बन जाएगा ना। बुलाओ। हम यादव के स्टूडियो में सबका स्वागत है। बुलाओ, कौन है? चलो चलो चलो। नमस्ते। नमस्ते। आप ये जो गायक बनाते गाना रिकॉर्ड करते हैं? जी जी जी, मास्टर है जी। हम भी बहुत बड़का गायक है, हम भी ट्रैक कॉपीराइटर गायक है, हम भी ट्रैक। अच्छा, आप इसमें से पहले उठिए। रे रामू कुर्सी ला गया रे, टुकड़ा कुर्सी ला गया। इस पे बैठिए। देखिए इस पे जो है ना, जो नया ट्रैक बनवाता है पुराने ट्रैक वाले के लिए ये सीट बनाया गया है। आप इस पे बैठिए, बैठ जाइए, कोई दिक्कत नहीं, बैठ जाइए। अच्छा, आप किस कैटेगरी का मैथिली मैथिली गाएंगे कि बंगाली गाएंगे? हम तो मैथिली गाएंगे। चलो, आप तो बोल रहा है बंगाल से आया है लेकिन मैथिली गाएंगे। आपको मैथिली आता है? आता नहीं है, गाना सुन सुन के थोड़ा सीखा है। मर तोरी भाला को मैथिली आवे छोरे, बहुत आवे छी की आवे तोरी की सब टेंशन दूर भए गेलै। एकटा मैथिली गाना सुनाता। मैथिली गाना? हां सुनाता। हम पागल मैडम तोहर खटिया पर, खटिया पर नथिया टूटल सैया चटिया पर, सैया नथिया टूटल सैया चटिया पर। वाह, जान मारै छी आ, जान मारै छी आ, जान। वाह रे गायक, तुम्हारे आवाज में तो स्वयं सुर का सम्राट मोहम्मद रफी रहता है, कुछ नारायण रहता है, कुमार सानू रहता है। बाबू तू बहुत अच्छा गाता है, कितना भोला भाला तू है। अच्छा, तुमको मैथिली गाना है ना? हाँ। तो तुमको कौन से गायक बना दूँ? अभिजीत बना दूँ, मंजीत बना दूँ, बनी सिंह बना दूँ, हनी सिंह बना दूँ, तुमको क्या बना दूँ बोलो? हमको ये सब कुछ नहीं बनना है, हमको सन्नू कुमार जो है मैथिली का सुपर स्टार, हमको वैसा ही बनना है। सन्नू कुमार बनबो? हाँ। मैथिली तो बजै छै ने पूरा? हाँ। ये ओकर एकटा नेपाली वाला गीत जे छै, वो तो बेसी याद नहीं छै, कनी मनी छै। गा ना तू, हम हम समझ नेपाली नहीं बुझै छियै ना। तो कनी मनी याद छै नेपाली मैथिली जो गान छै हम गाइ छी कनी मनी। कनी मनी सुना न, सुनै के मन छै त। हां त सजनी हमर। हां ओए ओए सुना त कनी। सजनी हमर सुन मिलाओ ना। हां ठीक छै चल न। सजनी हमर देखू एक नजर बिजली ना नखरापू दिल पर हम अहीं के दीवानी छी दीवानी हमर देखू ना एक नजर देखू ना एक नजर। हमरा नहीं गाना में छै देखू ना एक नजर गाना में छै देखू ना एक नजर तिम्रो माया को साया में बुझते गयो दिलो ना मेरो मन भेटलो ना प्रेम नगर। वाह वाह भेटलो ना प्रेम नगर। तो गजब के गायक छरो तोरा आगे में तो कते बांसुरिया सवरिया सब फेल छो। तोरी के तू बंगाल से एत की सोच के एली जे मैथिली में तू हिट करबी तै ला के? हां त आय त तू बिछा के प्लास्टिक बोरा वाला गीत नहीं गाबे, निखा निखा गाबी न? निका निका भी। हां एकदम बबाल बबाल जैसे सनु कुमार गाबै छै। एकटा कनी के सुनले छी। कोन गीत? एक बार हम गेले छलियै ओतऽ त सनु भाईजी हमरा एक बार ट्रेन में भेटले। ट्रेन? हां ओतऽ एगो गाना नयका लिखल छलियै, हम बगल में बैसल छलियै देखै छलियै त कनी के याद छै। तोर पापा के पापा पटेबोगे हम तोर मम्मी के टाका सटेबोगे हम तब तोरा से सब करबो हम जब कभी काम सब करबो। बड़ नीक गाना लिखले छलियै हम, देखले छलियै ट्रेन में। देखली? हां गजब लिखे छै ना। हां हां तोहर पापा के पापा पटेबोगे हम तोहर मम्मी के टाका हटेबोगे हम तब तोरा लव करबो जब जब कभी लव करबो जब जब कभी लव करबो। सनु कुमार बनलै सब। रामू हां पैसा बहुत लागतो। पाई के टेंशन नहीं छै, पाई त बकरियो नहीं खाइ छै, पाई त एके रहे। हमरा लग देखै छी भैंस बेच के एलो दूटा गायक बुझि गेली। बाबू के नाक में लगबै वाला रहो नथिया, बाबू ओकर नथिया पिन्हैत रहे से बेच के एलो, my ओकर जींस पिन्हैत रहे से बेच देलको बुझि गेली। 80टा गायक सब आयल रहो हमरा लग से बुझली। ओकरा सबके हम गायक बना देलकै। वीडियो सब बनबै छौ न कखनो कहतो कि आह सर आप जो कर दिया है ना वो कोई कर नहीं सकता है। तोरा में एहन बना दूं सनु कुमार की छे। तू सनु कुमार के ना संग में घूमबी कार में तू घूमबी मोटरसाइकिल पर रह जतो देखबी बना दो। हां हां बनबे। रामू पेंसिल लागी याद रे। ना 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 आयो गायक साहब अपने के आवाज बहुत नीक यो। ए सर अहाँ के कृपा छै, सरस्वती माता के देन छै। तब तो आसुर मसूर मिला सकै छियै। हां सुर की बेसुर सब कर दै छी। हां सुर में बेसुर मिला दै छियै सब कर दै छी। ओ तोरी के जब दाल में घी भए जाइ छै त कते चटगर लागै छै से बुझले। लिया तो सुर में सुर एक बेर मिलाओ त। हां आ मिलाओ त। हाय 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 ओए हाय गा आ आ आ तोरी वाला का आब तो देखियो एकटा बात कहू तो आइ कोनो बिस्ना बिना किछ है छै अहाँ के हम गायक बना देब। हम त टाका के बोरा दे देब अहाँ के। हमरा ओते पैसा नहीं चाहिए, गुरु दक्षिणा त कनी मनी देबै न। हां त ओके लिए टेंशन करै छी की ला हम पाई लेके एलियै। एखने देबै? अखनिए दै छी। हां आबै जेबी झाड़ै छियै ना? ना जेबी झाड़ै के दरकार नै छै। ई एडवांस में हम अहाँ के दक्षिणा देलियो। हां आ ओना नै करू। हां अहाँ 2 मिनट रुकू, हम 2 महीना बाद आबै छी ठीक छै? आ रुकू हम आबै छी। तऽ 1 टका दए के चलि गेलै। कल के 2 मिनट रुकिए, 2 महीने बाद आएंगे। चल रुकि जेबै। आँय रुकबै केना के कर? 2 मिनट रुक, 2 मिनट रुकिए, 2 महीना बाद आएंगे। हम सब का तक पैसा खातिर बेवकूफ बनेलियै तऽ हमरे बना के चलि गेलै।